आसमां से धरती पे चांद उतर आई है, आसमां से धरती पे चांद उतर आई है। जो कल तक दुलारी थी अपनी माँ बाप की, वो आज से दूल्हे राजा की प्राणों प्यारी है, दूल्हे राजा के प्राणों और प्यारी है। ओह अहिना हमर मनोज भाई कहला जे भाई हमरो बियाह नहीं कतौ होइय, हमरो बियाह सरकार चारे बेरे ठीक भेल छे। अहिना हम ओहि समय में रहे छलिए दिल्ली, बाबूजी फोन केलखिन जे बौआ विवाह ठीक क देलियो, गाम चल अभी हम। हो बाबू हम एरोप्लेन में बैस के ट्रेन से ई रिक्शा से अपना गाम पर पहुंचलिए। आ कि बाबूजी एतऽ बियाह ठीक क देने, सब के देखलिए जे सब जाय छले हँ टेम्पू से, केओ घोड़ा से, केओ किछु से, केओ किछु से। हमरो मन भेल जे हम अपन बियाह घोड़े पर बैस के जाय करे ल। घोड़ा पर बैस के गेलिए हम सब लड़की वाला ओतऽ जा पहुँचलिए। हो बाबू घोड़ा के नांगरि में केओ नमहर मिरचैया फटक्का के लड़ी लगा देलकै। ओतऽ पहुँचते देरी ओहि घोड़ा के नांगरि में लगा देलकै माचिस मारि के, आ केओ घोड़ा 10 धूर आगू जा के गेलै आ ओतऽ जा के हमरो बजारि देलक। बाबू पुछलकै की भेलो रो? कहलिए बाबू सत्यानाश भेलो। जेना तेना आबि गेलिए। फेर दोसरो बेर विवाह ठीक भेलै, बरियातियो गेलै, बरो गेलै, सब गेलै। हो बाबू ओतऽ ओहि काल जहन बियाह करबऽ लगलखिन ओतऽ पंडीजी करबै छलखिन हँ तस्मै स्वधा तस्मै स्वधा। हम कहलिए हो बाबू ई हमर बियाह भऽ रहल है कि हमरा तर्पण करवा रहल है बाबूजी के। हम अपने पंडित आदमी, हम चट ओहि पंडित के कहलिए अहाँ स्थिर रहू, अहाँ एतऽ आउ बैसू, देखियौ बियाह केना करायल जाइ छै। हम बियाह करबऽ लगलिए, सरकार भोर में पता चललै जे पंडित का हमर होय वाली कन्या के विवाह भऽ गेलै। हम आबि गेलहुँ गाम पर। बाबू फेर पुछलथि रौ एहि बेर की भेलौ रौ? आ कि बाबू के ओरिया के कहलिए बाबू की कहियो, बियाह तऽ हमही केलियै लेकिन काज एते ओहि पंडितवा के। सरकार ओतौ से एलिए। तेसर बेर फेर बाबूजी एक जगह विवाह ठीक कऽ देलखिन, बड़ो गेलै बरियातियो गेलै, सब विध भेलै। हमर होय वाली साउस हमरा परछे ला आबऽ लगलखिन आ मुंगेरक स्त्रगण हमरो से एक एक बीत नमहर। ओम्हर ओ सब गीत गबैत अबै छलखिन, चलह चलह आहे सखिया दुल्हा चुमाबेल। हम कहलिए दुल्हा कतऽ चुमाबेला दुल्हिन के कतऽ नुकाबेला। आ कि देखलिए हो बाबू एकटा हमर होय वाली बैठे हुनका कनिया निकलले। हम कहलिए बिजली पोल में इंसुलेटर बन्हेतै। जेना तेना जयमाला काल में एकटा कुर्सी लगा देलकै बेचारा का, एकरे एहन एकटा खच्चर कैमरा वाला ओ चट कतौ जाके लाइन सबटा काटि देलकै। हमरा गर्दन में माला नहीं पड़ि कऽ ठाकुरक गर्दन में पड़ि गेलै। ओतौ से एलिए, चारम बेर फेर गेलिए विवाह करऽ, बड़ो गेलै बरियातियो गेलै, सरकार सब किछु भऽ गेलै। जहन ओठंगर करे के समय अबै छै हमरा कहलकै धोती पकड़ि कऽ घीचै लए, गलती से हम अपन साउस के साड़िए पकड़ि कऽ घीच देलियै। तऽ जी जँ नीक लागल होय तऽ कनि एक बेर अपने सब करकरायल थपड़ी बजा दियौ।